और हरिओम जा रहल फिलहाल बकरी चरबै लए। तऽ चलू बकरी चरबै छियै। आ जकरा देखियौ कते झकास है, ओहि बल से ओहि बल जाय वाला रास्ता यऽ। ई सब वीडियो देखे के मिल जायत दिलखुश ब्लॉग 7 पर। तऽ देख रहल तऽ hello guys, welcome to my new blog video. आइ हम सब आयल छी घुरै ला लोखा। तऽ चलू अहाँ सबके देखायब स्टेशन चौक, स्टेशन केना के बनै छै और कते सुंदर लगै छै बनला के बाद। ओहि समय ब्लॉगिंग करने छली तऽ बढ़िआँ नहि लगैत है देखैमे, कियाकि ओहि समय बनिते छलै। और हमरा साथमे हरिओम, तऽ देखियौ किया यऽ हरिओम। स्टेशन तऽ छोड़ि दियौ, अभी जा रहल छी चौरी चाँचर घुमै लए, लेकिन कहि रहलियै स्टेशन, बादमे अहाँके स्टेशनो के सीन देखै लए मिल जायत। तऽ चलू कोइ बात नहि, बादमे स्टेशनो के सीन देखै लए मिल जायत। और हरिओम जा रहलियै फिलहाल बकरी चरबै लए। तऽ चलू बकरी चरबै छियै। आ जकरा जकरा लए बकरी हैत कमेंटमे जरूर करब। देखियौ बकरी चरेतै। तऽ चलू एहिसँ पहिले अहाँ सबके नहर देखा दै छी, नहर देखलाके बाद स्टेशन चौक पर लऽ जायब। गाइस देखियौ एते सुन्दर जगह छलै, लेकिन हमरा पता नहि छलै, कियाकि देखियौ कते अथी और यऽ, मतलब रोड तोड सब कुछ खराब यऽ। देखियौ केहन रास्ता से हम लोग एली, कियाकि चौरीमे पड़ै छै तोरा नहि पता छल, और अहूँ सबके पता नहि हैत, जे जे लोखामे रहै छै तकरो नहि पता हैत, कियाकि देखियौ कते झकास छै। आ ई पुलो बनिए रहल यऽ। चलू मेन पुला जे देखबै से देखबै छी। हरिओम अगाड़ी अगाड़ी जा रहल यऽ, देख रहल छी, कियाकि हम तऽ देखने नहि छी। देखियौ तऽ हमरा सब मेन फाटक लग चलि आयल छी, कियाकि अहाँ सबके कहली कि बनिते है पुला, लेकिन नहि, बहुते दिन बनि चुकल यऽ पहिले। तऽ देखियौ पूरा फाटक जकाँ लागि रहल छै, कियाकि हमरा तऽ जानकारी नहि छल, छल जानकारी लेकिन हम भूलि गेल छली, कियाकि धादामे मूर्ति बनबै छली तऽ आयल छली कलश भरै लए, तऽ भूलि गेल छली। तऽ हरिओम कहलकै चलू देखबै छी। बढ़िआँ केहन लगैए देखके? बहुत बढ़िआँ, मजा आयल होत आबिके? मजे मजे। अकेला एबै साथमे ककरो? अकेलो मजा है, साथोमे मजे मजे। चलू देखियौ हरिओम के कहै के मतलब एकेटा हटू तऽ हटू तऽ। तऽ गाइस देखियौ हमरा सब बहुतेक बहुतेक वीडियो शूट करलियै, कम से कम 20-22 गो हेतै शूट। तकर बाद देखियौ और नहि मन भरल तऽ और अभी शूट कर रहल छी। चलू एगो और शूट करके अहाँ सब ई ब्लॉग मतलब ई पूरा वीडियो देखे के मिल जायत दिलखुश ब्लॉग 7 पर। तऽ देख रहल छी एकर हरकत पूरा अथी वाला है। चलू कोई बात। तऽ फाइनली गाइस हम सब शूट करके चलि एलियै आब रेलवे स्टेशन पर। तऽ देखै छियै केहन छै प्लेटफॉर्म के नजारा। तऽ देखियौ अहाँ सब, और हम देखबै छी अहाँ सबके कते बढ़िआँ लगैए देखैमे। राति के एबै तऽ ओहोसँ बढ़िआँ लागत देखैमे, की यौ? बहुत बढ़िआँ। तऽ देखियौ इएह प्लेटफॉर्म है, अभी बनिए रहल छै और आदमी कंप्लीट अभी नहि भेल यऽ। और आदमी सब देखै छियै देखै लए आबिते है, अभी ट्रेन ट्रेन नहि है। तऽ चलू अहाँ सबके लग से देखबै छी। तऽ देखियौ हमरा सब चलि एलियै पूरा रेलवे स्टेशन। तऽ देखियौ ई वाला यऽ सबटा ब्रिज यऽ, ओहिपर चढ़ि के देखा दै छी। और देखियौ नीचाँमे कते खतरनाक छै, ई अनबै देनियै कि कुछो देनियै, हमरा समझ से बाहर यऽ। ई पूरा ब्रिज भऽ गेल। तऽ देखियौ बैठे लए आदमी आरके सब कुछ देने यऽ। तऽ चलू अहाँ सबके ब्रिज पर लऽ जाइ छी, इएह मेन यऽ। तऽ अभी बच्चा और घुमि रहल छै एहिपर। देखियौ हरिओमके खाली तऽ अथिए है। देखियौ कते झकास है, ओहि बल से ओहि बल जाय वाला रास्ता यऽ ई सब। देखियौ कते झकास। फाइनली गाइस हम पूरा रेलवे स्टेशन घुरा देलहुँ और अहूँ सब देख लेलियै बढ़िआँ से। तऽ अगर बढ़िआँ लगल हैत वीडियो तऽ फॉलो और शेयर करनाइ नहि भूलब, और कमेंट साथमे करि दै छियै तऽ हमरो कनि मोटिवेट भऽ जाइ छै कि एहिसँ अगाड़ी और किछु बना कऽ दियै। तऽ ई ब्लॉग और वीडियो सबसँ पहिले अहाँके दिलखुश ब्लॉग 7 यूट्यूब पर देखै लए मिल जायत। तऽ जाउ अभी के अभी सब्सक्राइब करू।